हेलो दोस्त, नमस्कार। अहाँ सबके दोस्त छोटका रामअवतार। तऽ अहाँ सबके स्वागत अछि हमरा ब्लॉग पर, हमरा कनिएटाके ब्लॉग पर, ए वी डी मैथिली पर। दोस्त, आइ जे छै से हम एलहुँ हन अहाँ सबके समक्षमे किछु टिप्पणी लऽ के जे हम अपना बिहारमे देखै छी से। तऽ दोस्त, अहाँ सबके हमरा मोनमे जे बात होइ छै से हम अहाँ सब लग प्रस्तुत करै छी, अहाँ सबके सुनबै लए अबै छी। तऽ अहाँ सब जे छै से एक बेर जरूर ध्यान देबै आओर सोचि समझिके मतदान करबै। दोस्त, हम अपना बिहारक कानून व्यवस्थाके बात बतबै छी। हमरा घरमे एक बेर अचानकसँ चोर घुसि गेल, तऽ हम तऽ डरसँ थर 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 काँपऽ लगलहुँ। तऽ हम कहलियै, हम किया डराउ, हम जाइ छियै आ तुरन्त जे छै से थाना फोन कए दै छियै। ओतऽसँ पुलिसवला दौड़ल औतै गाड़ी लऽ कऽ, एकरा सबके पकड़ि कऽ लए जेतै। हम जे छै से डरसँ मचान पर चढ़ि गेलहुँ। घरमे मचान जे होइ छै अपना आरके, जाहिपर प्याज रखै छियै ताहिपर, आ बोरा लऽ कऽ झाँपि कऽ थानामे फोन लगेलहुँ, किया तऽ चोर जे सुनि लेतै तऽ दू लाठी हमरो मारितै। तऽ ताहि दुआरे बोराके तरमे सँ फोन लगेलहुँ। तऽ घंटी गेल थानाके जे ट्रिंग ट्रिंग ट्रिंग। ओन्हरसँ जे छै से कम्प्यूटरसँ मौगी जवाब दैए, कृपया नमस्कार, आप अगर उर्दू में जानकारी चाहते हैं तो एक दबाएं, इंग्लिश में जानकारी चाहते हैं तो दो दबाएं और किसी अन्य भाषा में जानकारी चाहते हैं तो कृपया तीन दबाएं। आब हमरा तऽ नहि उर्दूए हुए आ नहि इंग्लिशे हुए, हम की करब? हम जे छै से फटसँ तीन दबेलहुँ। तऽ कहै छै कि ओम्हरसँ, कृपया आप अपनी भाषा चूज करें, हिंदी के लिए एक दबाएं, उर्दू के लिए दो दबाएं, अंग्रेजी के लिए तीन दबाएं, मारवाड़ी के लिए चार दबाएं, मैथिली के लिए 10 दबाएं। हम जे छै से फट दए जे छै से हिंदी दबा देलियै। कहलियै, कोनो हिंदी तऽ बुझै छियै ने, मैथिली तैथिली बादमे देखै छियै। कहै छी, फेर कहै छै, कृपया आपने चोरी के अकॉर्डिंग थाने में फोन किया है तो पुष्टि के लिए एक दबाए, अन्यथा गलती से लग गया हो तो दो दबाए। हम चट तऽ कहलियै, चोरे दुआरे तऽ लगेलियै ने। हम फट दऽ जे छै से एक दबा देलियै। तऽ फेर हमर से कहै छै, कृपया चोर अगर एक है तो एक दबाए। आर एनहर जे तकै छियै ने तऽ हमरा घरमे अलमारी टूटल जाइ छलै, चोर सब लागल छै हथौड़ा मारेमे। एनहरसँ जवाब दै छै, चोर दो है तो दो दबाए, तीन है तो तीन दबाए, चार है तो चार दबाए। हम कहलियै, आब तोरे चारि आदमी जे चारि दबेल। हम फटाक से आ ताबे जे छै से चोरबारी तऽ अलमारी तोड़ि देलकै, बुझलियै ने? ओहिमे सँ जे छै से पाइ ताइ निकालै छलै, गहनो गुड़िया निकालै छलै। तऽ ओन्हरसँ फेर ओ कहै छै, कृपया अगर चोर खाली हाथ हैं तो एक दबाए, अगर चोर के हाथ में लाठी डंडे हैं, भाला हैं तो दो दबाए, अगर चोर के हाथ में चाकू हैं तो तीन दबाए और अगर चोर के हाथ में पिस्टल है तो कृपया कुछ भी ना दबाएं, अपना मुंह बंद करे और चुपचाप बैठ जाए। चोर को चोरी करने दे, आराम से उसको अपना काम करने दे। उसके जाने के आधे घंटे बाद फिर से आप थाने में फोन लगाए। हाँ भैया, मैं हम तऽ कानैत कानैत बोरामे तर बतर भए गेल रहू। अब चोर जे छै से चोरी कऽ कऽ चलि गेल। फेर आधा घंटा बाद पुलिस थानामे फोन केलहुँ तऽ कहै छै, हाँ बोलो, कहाँ से बोल रहा है बे बुड़बक, इतनी रात को परेशान करता है? हम कहलियै, साहेब, हमरा घरमे चारि गो चोर घुसिया गेल रहे, चोरी कए लेलकै, चलि गेलै। तऽ कहै छै कि अरे बुड़बक, इतना देर कहा था तो पहले ना फोन करता हमको? अब तो चोर चला गया तो अब आके तुमको पकड़ूं क्या? अब सुबह आऊंगा। बताओ तो भैया, जेहने रहतै मुख्यमंत्री तेहने ने कानून व्यवस्था हेतै। तऽ ताहि दुआरे हम अहाँ सबके अपना मोनक बात बतबै लए एलहुँ जे अपने सब जे छै से एहन आदमीके मतदान करियौ जे चोरी होइत रहतै पुलिस पहुँच जायत, नहि तऽ चोर गुंडा आबि कऽ घरमे कुंडी खुंडी काटि देत आ तकर बाद ओ चलि जेतै, तब पुलिस कहत कि आब हम भोरमे अयबो। हँ, अहाँ सबके जँ हमर बात नीक लागल हैत, किछु समझमे आयल हैत तऽ बड़ नीक, आ नहि आयल हैत तैयो बड़ नीक। अहाँ सब तऽ ओहिना समझदार छी। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार।